आह, कतऽ गेलहुँ यै? ककरो नहि देखै छियै। आ कनिया, आ आउ। लिअ हवा मिठाइ। जहन लेने छलियै तहन एते टा फुक्का छलैया, हवा सटि गेल। आ कतऽ गेली अहाँके सास? आ नहि हेतै कोनो। आउ आउ, लिअ। अहूँ बड रमणगर बनि कऽ रहै छी। लिअ। की सब लेलखिन बाबूजी बाजार से? हाँ, अनलहुँ हँ अहूँ लए। हैया लिअ। ई हवा मिठाई हवा लऽ कऽ मिठाई। एलियै? हाँ, हवा मिठाई। हवा एकरा किया दऽ देलियै बाबूजी? ई कोन आदत करै छै कि सबसे पहिले हम ई के दऽ दै छियै? बड़का ई हमर देवता छै घर के की? कोई सामान लाबै छै तऽ सबसे पहिले एकरे हाथ में होय के चाही ना। कल वही के ए, मुँह चुप की हो। लगैया। कथी चुप हम? अब बर्दाश्त से बाहर भेल जाइया। हाँ, हाँ? बाहर भेल जाइए। ए, कथी चुप। बर्दाश्त से बाहर भइया अहाँके? से सुनियो नहीं तनी। एकटा बात सुनि लिअ, अहाँ दुनू के आप जे छै ने से अतः भऽ गेल, अतः भऽ गेल। बड कऽ लेलियै अहाँ सब। कथी कऽ देलियै हम? हे, शर्म नहि अबैया अहाँके? जे बेटी एना रहिते ककरो घरमे गेल, आइ बच्चा के एतेक सतेने रहितियै तऽ अहाँके छाती नहि फाटितै? बाबूजी बस करू, एहि बच्चा पर अहाँ कते दया लगैया। हम अहाँके पुतहु नहीं छी की? बस अहाँ करू कनिया। कथी बस करू? अहाँ रहू आ एकरा राखू घर में। बस भागि जायब, नैहर चलि जायब, अहाँ चलि करू जायब। कनिया, नहीं तऽ एहन नहीं भऽ जाए जे एकटा ससुर के हाथ एकटा पुतहु के लागै। बस करू बाबूजी। बस के अहाँ बात किछु करै नहि, छी अहाँ? बहुत हाँ? फालतू भऽ गेल, बहुत फालतू बाजि रहल छी। माय बाप हद से पार भऽ गेल बाबूजी। आब अहाँके घर में नहीं रहब तऽ नहीं रहब। आ नहीं रहब तऽ नहीं रहू। नहीं रहब एहन एहन अहाँके घर से घरमे। चलि जाए तऽ चलि नहीं जाए। रहब, नहीं रहब। संस्कार ही नहीं रहब, नहीं चलू तऽ ना, चलू हम तऽ ना, रहब हाथ से मम्मी, छीन हम कऽ नहीं रहब अहाँके बाल घरमे। बोध के बच्चा बच्चा के आगू से हाथ से छीन कऽ हैं हैं अहाँके सब नहीं भेल? एना जेठकी पुतोह के संस्कार कऽ देलियै, एना अपने भऽ गेलहुँ। कहू तऽ, बच्चा जकाँ लगै छै ई बाल बोध, इहो ककरो बेटी छी। एहि घरमे जहिया से एलै तहिया से अहाँ सब एकरा संगे यही काज करै छियै। शर्म नहि अबैया अहाँके? अपनो संतान कतौ एहन भऽ सकैया? आ तहिना अपन ओहि पुतोहके बना देलियै जेठकीके। गोर भऽ गेलहुँ तऽ की गोरबे आन्हर भऽ जायब? अहाँके लोक चंदन लगायत। ऐ कनिया, कतऽ गेलहुँ अहाँ? आइ बड़ा जल्दी। हाँ, की कहै छी? हमरा अहाँ बाप के बराबर मानै छी? बड्ड मानै छी अहाँके, तऽ बड्ड एक मानि मिनट कऽ के लेल रखने कनि शांत भऽ कऽ सुनू। अहाँ दुनू जे गोर छियै तऽ लोक अहाँके धो धो चटैया, हैं? अहाँके आरती उतार। ई पेट जे छै, जाबे कर्म नहि करबै ताबे किछु नहि हैत। भगवान ओहिना एकरो माय बाप पालि कऽ देने छथिन जेना अहाँके पालने छथि। अहाँसँ कम नहि सम्पत्ति छै एकरा घरमे। इहो अपने घरमे किछु काज नहि केलकै, रंगकारी भऽ गेलै, तऽ अहाँ सब एकरा संगे घृणा करबै? अच्छा, आब शांत भऽ जाउ। हैं? आब शांत भऽ जाउ। शांत भऽ जाउ? शर्म नहि आयल अहाँ सबके? आइ अहाँ कारी रहिती अहाँ आ अहाँ संगे एना होइते तहन? आब भऽ गेलै, शांत भऽ जाउ ने, आब नहि होतै एना। एना यदि अहाँ सब करबै तऽ एकरा बेटा लगमे पठा देबै, अहूँके ओकरा लगमे पठा देब। बस सब आदमी मटर गश्ती करैत रहब। नहीं नहीं, शांत रहू, शांत रहू। नहीं बाबूजी, अबे जाके कोई जरूरत नहीं, हम दोनों बहन मिलकर काम करबै। आइ से हम दोनों बहन जाकर रहबै। लो कन्या, अब लो, कोई बात लो। नहीं छै। चलू, आइ से जे भी खेबै तीनों माय बेटी मिल कऽ खेबै, बाँटि हाँ, कऽ हाँ, खेबै। हाँ। चलू, आ ठीक छै अहूँ बाबूजी। शांत रहू, नहीं झगड़ा करू, नहीं बेसी बाजू। अरे, अहाँ सब घर के स्वर्ग बनेने रहब तऽ हम तऽ शान्ते रहब ने। हाँ। आहे, ई सभक घर के समस्या है। ककरो रूपमे रंग दोसर भऽ जाइ छै, ककरो अंग किछु भऽ जाइ छै, ककरो नाक कान किछु कोनो अंगमे गड़बड़ भऽ जाइ छै। ई भगवानक देन छै। एहन नहि होबेके चाही। एहन लऽ कऽ ककरोसँ घृणा नहि करक चाही। मनुष्यता रखै जाय जाउ, सब इंसान एक दोसरसँ प्रेम करियौ, स्वर्ग बनि जायत ओहिठाम। नमस्कार।